कथी कहै छै एकरा गामके पार्टी नहि हो बनभोज। आ लोहिया तऽ 65 सालसँ नहि मजायल है। चूल्हाके सेहो जोड़ा नहि छै कोनो नहि, चूल्हाके ईंटा लगा देलकै, चूल्हा बना देलकै। जियो हँ, आइ दुनू रसगुल्ला खेनहारके आइ खटा रहल छियै। छै ई नादी मात्र अहाँके 12 सालसँ नहि धोआयल है। पसेबै हमे। पसबै के पथिया छौ? पथिया छै। बकरी बच्चा ही तऽ छपने रही ने भोर में। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। राति भऽ गेल छै, देखै छियै चंदा मामा ऊपरे में छथिन, चंद्रयान सेहो देखाइत हैत। अखन हमसब आबि गेलियै कतऽ? गाम घरमे बड़ी फेमस छै मुर्गा पार्टी। माय बापसँ चोरा कऽ आ साइडमे जे बनायत बोनमे कचहरिमे बसबिट्टीमे। तऽ आइ हमहूँ सब एकटा बसबिट्टी पकड़ि लेलियै यऽ आ लोहिया करोछ चला रहल छी, ओहो देखबै छी। आ लोहिया तऽ 65 सालसँ नहि मजायल है। लोहियाके रंग देखियौ होइए, बाप रे बाप। देखै छियै, देखियौ चूल्हाके सेहो जोड़ा नहि छै। अरे तू कथी करै छियै एहिमे? आगि के जोगाड़ कऽ रहल छी। एहिमे की छौ? अथी छै, डीजल पेट्रोल। मायके गिलास में पेट्रोल लऽ कऽ ठाढ़ छै। देखियौ देबै तब केना बढ़तै। वाह केना बढ़तै। भारत अहाँके एकदम स्कॉर्पियो के लाइट जरा नहि दियौ, इजोत देते। जरा दी, जरा दी। वाह देखियौ भैया, प्याज कै रुपए किलो छै? 30 रुपए किलो। 30 रुपए सस्ता छै तऽ एक ट्रक काटि देलकै। 2.5 किलो। ओ बात नहि छै, बिल हमर नाम पर फटलै, नहि तऽ बोरे लऽ आयल। आ चावल कोनो ऐसे देखो, इंडिया गेट 140 रुपए है। हाँ, 140 रुपए इंडिया गेट चावल। बासमती राइस। आब जे अने तऽ चीनी बुझा रहल है यौ। एते पातर चावल छै। वाह या देखियौ, कनि इम्हर इम्हर उतम, कनि इम्हर जोत दही। एहि भोज भात मे अहाँके इएह चलै छै, पैकेट वाला पैकेट बना रहल छै। देखियौ, मीट मसाला के लौरी लगा देने छै। जिंजर गार्लिक पेस्ट। जिंजर के कथी कहै छै हिंदी मे? अदरक। अदरक आदि भेलै मैथिली दूर। अहाँ हिंदी कहली, हम तोरा सबके पढ़े मे हैया धनिया, धनिया एकटा सिनेमा मे हीरोइनो रहै धनिया। अरे खाय के साथे हमरा प्याज कटवा रहल छै। लाल मिर्ची, हल्दी, देखियौ ई तत मसाला देतै जे ढाबा बना देतै। देखियौ तऽ मसाला मेन हैया हैया चिकन मसाला पाउडर। ई जे गाम घर के पार्टी होइया तकर ई पूरा आयोजन है। प्याज देखै छियै, सानी जेना काटि रहल है छोड़ा ओ। खाइ छी आ कटितो छी। प्लेट आ प्लेट पर पाइ 10 रुपया खर्च रू। हमर छै यौ। इहो उधारी लऽ लेली हमरा नाम पर। ए नहीं नहीं, पाइ हमर है। हैया ए सबटा व्यवस्था छै, ये झाँझ करोस तरोस सबटा छै, व्यवस्था नहि छै बाकी। कते भाईजी कने? हैया परमानेंट भनसिया। हमरा फोटो नहि। तोहर फोटो कहाँ देबै? तोहर मुँहे नहि नीक छै। करू तेल एक ड्रम देलियै दोस्त। आधे। बाप रे, लोहिया तऽ 85 साल से नहि मझेल रे भाय। एहन कारी छै, अनेरे झोर घर घर भऽ जेतै। बाप रे, आ तेल नहि रे, पूरा दऽ देली रे। नहीं रे। बाप रे, जे डॉक्टर सब मना कर छै तेल नहि खाय लए, देखियौ आदंक लऽ लेत अहाँ सबके। आ 1 लीटर तऽ छै। नहीं नहीं, आधा लीटर दे। आई देखियौ ई गाम के पूरा भोज जे देखैया बसबिट्टी में, जिनका सबके हाइजीन हाइजीन ताइजीन कहै छै, देखियौ हैया ई जंगल झाड़ में हैया भऽ रहल छै। इजोत तक नहि छै कतौ। लेकिन ई नहि बुझियौ, इम्हर देखियौ हैया स्कॉर्पियो ट्रैक्टर सब सेहो लागल छै आ एहिमे से गहुमन बीच में सेहो हरहरा के आबि सकैया खाय लए। आब लागि गेल, आब आगि। गाय तेल तेल उड़ि कऽ पड़ि जाय मुँह पर, बड़ मन खुश हैत हमरा। दह रखबै पूरा ढेर। छोलियन के दियौ। झाँझ ले बाबू, बाबू झाँझ ला, जल्दी लाओ। नून दही, नून पर कथू गलि जाइ छै। संतोष नून। नून दही, नून। तऽ नाटक केना खिला? नून पर गलतै सबटा। दही नून, दही ने एक ट्रक नून पूरा दही, सबटा दही दही सबटा। जियो हँ, आइ दुनू रसगुल्ला खेनहार के आइ खटा रहल छियै। लेकिन हौआ रे, बाँस तोड़ै छै रे डहलेलवाही। 10 बजे रातिमे बीरबल के खिचड़ी बना रहल छै आइ। आइ कै बजे खाना खायब से नहीं। तो उंगली चाटिएगा। नहीं खाइएगा तो उंगली चाटते रह जाइएगा। आपका अपना चिकन मसाला अंकित विथ मनीष। वाह मनीष, लहकदार बुझा रहल है ई। लेकिन अपन जीवन में सब कहियो ने कहियो ई पार्टी एक ने एक बेर केने हैत आ नहि केने हैत तऽ ओकर जीवन व्यर्थ छै। आ ताहिमे एना वाला, घर में मम्मी कहै छै प्याज आनि दे, तऽ भाइ अखन छोड़ि दे। आइ तऽ देखियौ प्याजो एतऽ आन नहि आइन नहि तऽ 5 किलो प्याज काटियो दे। काटियो दे। हाँ। लारबो करू सब। हैया देखियौ हरैद एहिमे ई जे छै ई नादी मात्र अहाँके 12 साल से नहि धोएल है। लोहिया के 65 साल भेल छै। नहि नहि, ओहिमे एते पार्टी भेल छै जे आब ओहो बिसरि गेलै जे आब कहै छै कहिया रिटायरमेंट देबै, धनियो रिटायर भऽ गेलै। हैया देखियौ। देखियौ एकर कलर देखियौ। एखन तऽ अखन शुरुआती ई दौर शुरू छै। है, मतलब ई 10:30 बजे शुरू भेलै। अखन ई अंत हैत अहाँके काल्हि भोर तक हमसब खा कऽ घर जायब। बनल रहू, वीडियो में जुड़ल रहू, भातो परसायत आ एकदम अहाँके भोजन चलत टाइट में। तऽ जे सब छी एहिठाम मुर्गा चावल के पार्टी केने हैब। मुर्गा चावल के पार्टी एहि दुआरे होइ छै कियाकि हमर अहाँके नाम अइ BPL कोटा में, तऽ मौज से करबै तऽ पाइ बड़ खर्चा भऽ जेतै एते आदमी में, हरदम जे करबै तऽ। आ नहि, आ ताहि चिकन दुआरे। नहि, एगो चीज छै ने, मौस खाय लए कम से कम 2 किलो चाही। आब अकेले 2 किलो खेबै तऽ ओ नहि, आ ई जे 1 किलो खेलहुँ तऽ मोन भरि जाइ छै। आब अहाँके ई रंग पकड़ि रहल है की मनीष बाबू? कते आदमी के जी से पानि हेतै छुगेल, लेकिन खेबै तऽ अपने सब। आ पबजी खेलाइ तऽ कथी कहै छै, विनर विनर चिकन डिनर। हैया एक पीस दूटा देखा गेल है, जोड़ा जोड़ा केना देखेबै? मुर्गा के जोड़े होइ छै ने। फेर अहाँ सब एकरा किछु नहि होइ, खुरलुचवा के अनेरे खोखरे छै। आँच लगाबै छै मेने चीज हम के तोरा तऽ होइ जे तू किछो कर छी, नीके काज कर छी, गोबर कहीं के। समय जे लेट भऽ गेलै तऽ देखियौ सब मुँह बेने कखन हाथ लागल। तू मुँह की झपै छी? कथी ने भाई जे सब स्कॉर्पियो के बोनेट धसा देलकै बैसल बैसल। टेस्ट पकड़ै छै कि नहि सेहो देखऽ पड़तै ने। पकड़ि लेतौ आब, पानि देबै ताहि दुआरे ताकि रखने। टेस्ट पकड़ि रहल आब। बस 5 मिनट तक और। यौ सिझलै है ने यौ बौआ? देखियौ जहन माय बापसँ चोरा कऽ बनेबै स्वाद बेसी लागत। अखन हमरा की बुझा रहल भेलियै, खोआ खा रहल छी, खोआ। देखियौ उतारे के ट्रिक देखियौ, छोलनिये फंसा देलकै। अब चलते आब अहाँके 7 घंटा में हमरा सबके ई बीरबल के खिचड़ी पाकल है। लेकिन देखियौ कलर देखियौ, कलर बड़का बड़का होटल फेल छु। अरे सर हाथो जड़ी छै। होटल फेल है, होटल फेल है बाबू। आइया इम्हर देखियौ तुरंत गैस पैक करऽ लगलै ई सब, चूल्हा पैक करऽ लगलै। किया? कियाकि चढ़तै आब टोपिया। एकर नाम टोपिया के रखने है, बड़ी जुआयल आदमी है। आराम से भाई, हाथ में। हाँ, हाथ में पका लिया जोश में। ए पन्नी से कखनो गरम चीज नहीं पकड़ियो। पन्नी नहीं, गरम नहीं छै पाछा के। हाथो खराब भ जायत। इम्हर नहीं छै। वाह, चूल्हा दे कतेटा कऽ देलकै रे, आ पन्नियो धऽ देलकै। ओ पूरा पन्नी के दिन। ई सब घर पर एकटा काज नहि करै छै। आ एतऽ देखियौ जारनि तोड़ैया। काल्हि हम चाची के वीडियो देखेबै ने, तहन जे इएह जारनि से देथुन ने चेरा लगा कनपट्टा में पीठ तोड़ि देथुन। देखियौ देखियौ ई सब तख्ता जे सरस्वती पूजा वाला सब छै जे जारनि सब उबरि गेल रहै ओकरे जरा रहल अछि। विश्वकर्मा पूजा वाला टटका काँचो जरा दै छियै। आरो यार तेरा सुपर स्टार अजोध कलाकार। हाँ, शाबाश, पूरा पूरा पिकनिक के आनंद लिअ। आ उत्तम एकटा काज नहि केलियै तू, महा कोरि छै। एकटा काज नहि तू केलियै। यौ तहने से हम पूरा अथी कर रहल छी, पूरा देखै पूरा देखै छी ने, देखै छी तही पर आँच आगि धधकाबै छै। देखै छी तही पर आँच बढ़ै छै ने। ई अगत्ती कहीं के एकटा काज नहि केलकै। अनुभव लऽ रहल छथि एखन, अनुभव सीखै छथि। हाँ सीख ले। अंकित के एहि दुआरे बहुत कथा आबि रहल छै, खाना बनबाबै छै ताहि दुआरे। लड़का भनसिया है। लड़की तऽ काज करते, मान लिअ जॉब पर जेतै। लड़की नौकरी पर। हाँ, यौ मनीष मनीष इहो सिस्टम ठीक छै, तू ही कमो तू ही खटो, हम खेनाइए बनायब आ प्रेम से रहो। सरकारी नौकरी वाली चाहिए। आब नौकरी लड़का के जल्दी होई नहीं। सरकारी नौकरी वाली चाहिए। आ सेहो कथी, आ सेहो कथी भेलियै, स्कूल में मास्टर हुए, मास्टर नहीं देवी जी। देवी जी बस, हम शादी करेंगे तो देवी जी से करेंगे, नहीं तो नहीं करेंगे। अपना बनाएंगे अपना खाएंगे, ऐसे ही होके बुरा होके मर जाएंगे। नहीं माल जा सब एना सानी नहीं दै छै तेना चाउर देलकै। बाप रे बाप, कते चाउर छिलो बेरू? 3 किलो। क्या आदमी में? 12 आदमी में। 12 आदमी कतऽ छै? एकटा बच्चा छै, 10 आदमी छै, 11 आदमी तऽ पुरबे नहि। एक आदमी पर 300 ग्राम चावल खेतै। खाय काल भऽ जाइ छै। चीनी छौ कि चाउर छौ? चीनी जकाँ बुझाइ छै, चाउर छै। नहीं छौ, कोन छै? ई सोनम चाउर छै। सोनम? अंकित तऽ सोनम के बेइज्जती कर छौ, कोन चाउर अनले है? है बासमती के कूट अनलियै। बासमती कूट 110 रुपए इंडिया गेट। 110 रुपए और हमरा देलक है होलसेल में। हॉपलेस भऽ गेलै। 140 रुपए छै। राजकुमार में से हम लिया। हाँ, तऽ 110 रुपए छै। आइ तोरा दोसरे काम में देखा। हे, ओ ओ वाला नहीं है, अहाँ कहियो ने जे पूछ ई बाल ई बाल्टी कोन छौ? लैट्रिन वाला? ई कोन बाल्टी छौ रे? बड़े बड़े बियाह में यूज करे जाए बाड़ी में आलोक जाए है बे। सबके पेट जरल छै से इंतजार नहि कखन खाय, ताहि दुआरे सब एहि चुपचाप बैस। मनीष, पेट जरल है कि नहि? दिने सर। देखे तऽ हमरा तऽ कहै छै पेट में मूस तूस, हमरा में हाथियो सब दौड़ रहल छै, तें अपन पेट के पकड़ि कऽ सुतल छी। आइ कोन पार्टी केलहुँ से कपार हमरा बुझाइए केओ बनै छै। 11 बजते, 12 बजते, कोनो ठीक नहि छै, बनि रहल छै। इम्हर बनि रहल छै सएह लगा। इम्हर पसबै के जोगाड़ छै रौ? आँय? पसेबै हमे। पसबै के पथिया छौ? पथिया छै। बकरी बच्चा ही तो झपने रही ने भोर में, बकरी बच्चा झपने रही पथिया से यो। बाप रे, सब चीज तेने छै, लैट्रिन वाला डोल। नहीं नहीं। बकरी ए छै छी, एकरा बकरी के बच्चा छै 3 टा, ओकरे झपने रहे सब। बाप रे, सब चीज यो। कते आदमी के दादा आदंक लगतै, कथी सब में खाइ छै ई सब। हाथ में जाइए। हाँ, लागि रहल, जखन हाथ बुझले तऽ खराब भऽ जेतै। होक होक दै। अब तगड़ा एकदम। प्याज तगड़ा। कटवा ले भाई, सलाद वाला। आब देखी। हाँ हाँ, अब प्याज कटा लिया। हम नहीं काटा प्याज, हम पहले कटवा लिया जे काट। सब मारि कऽ लेलकै, खाय बेर में दुनू हाथ छोड़ि। हम मनीष, हम मनीष राज कटबे के लिए। इएह देखियौ भात पसबै के सिस्टम। जाओ, बकरी बच्चा वाला पथिया दहिस गेलो रौ। भात भारी पड़ी। भात भारी छ। कनि गरम देने, कनि गरम देने नीचे। गाम के पिकनिक। नहीं मारलू, दुइये टा बाइसेप मारलू। दुएटा हाथ छै, देखियौ भैया। नहीं। ब्लर भऽ गेलै। वाह जियो, चावास। इंडिया गेट बासमती राइस। दरी बिछाओ तऽ। कथी कहलियै? दरी बिछाओ। अहाँ तऽ ओही पर खा लिअ बैस कऽ। केना लागै छै? जेना जेल तेल से भागल रहे, गाड़ी पर बैस रहलै जा। ई अहाँके ई गाड़ी के तऽ गोड़ लगबाक चाही उतरि कऽ। ई बाबा तुल्य गाड़ी है, एहि पर अहाँ पैर धऽ देलियै ऊपर मे। आइ के गाड़ी छै? आँय? अहाँके जहिया जन्म भेलै तऽ एहि गाड़ी के 15 साल पुरि गेल रहै, एक्सपायरी मे रहै। ई कल देखियौ अहाँके। हम एखन रातिमे 10 बजे पानि भरल देखियौ, पूरा जंगल के बीच में कल छै, दूर से देखाइतो नहि छै। देखियौ, एकरा ऊपर में गाछ, पाछू गाछ, आगा गाछ आ बीच में ई कल। वएह बाल्टी जाहिमे भात धोए लैया, मल्टीपल टाइम यूज हेतै, मल्टीपल पर्पस यूज। एक सीधा भोजन चट्टी बिछायल जेतै आ बैसल जेतै। की मनीष? ओहि लए पीबै लए पानि लऽ जायल जा रहल छै। व्यवस्था भऽ गेलै या, भोजन चट्टी बिछा देल गेलैया, पानि या राखल छै सबटा। भात हेतै के प्याज गोले गोल प्याज कटले है सलाद ले। देखियौ हैया, एहिमे कोनो कोनो छूतर आदमी एकोटा काज नहि करत, गप से बैस रहत, अपन आत्मा जनैत हेतै। मनीष, आखिरकार सफल भेल। राति भऽ गेल लेकिन भेल। बहुत जल्दी भऽ गेल ताहि लेल। हँ, हमरा सब 1 बजे सोचने रहियै तऽ 10:30 बजे भऽ गेल। एक्सपेक्टेशन बहुत दूर तक छल। अंकित जी के बेर युवा नाटकला परिषद से सम्मानित करवा दिए। करवा देबै। कथी के लाइब्रेरी में भेल रहे? करौत सब भात परसाइ छै। अरे यार, करत सब भात परसै छी। सबटा मल्टीए टैलेंटेड आदमी सब छै। जैसे जे परसाइ छै सएह भाग मनो। ए ए बेसी का नहीं ने, भात रे बहुते रास छै। 17 आदमी के एते भात छै, ठीके में। भऽ गेलै, जो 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 जो, भऽ गेल। 2 किलो चावल में कम पड़ल। एखन आओर अहाँके कोई प्याज काटि रहल है, कोई किछु कऽ रहल है, सब कारोबार चलि रहल है। भात देखियौ केहन लगै छै, लागै छै जेल के कैदी के खेनाइ भेटल रहै। किछु नहि भेटत। ई लोहिया तब जेना कारी भऽ गेल छै। अहाँ दुआरे लेग पीस हम रखने रही। लेग पीस हमरा कोनो मतलब नहि, हमरा जे देब सब खा जेबै। बस जो, उत्तम के दही। एना के कुत्ता जेना देने उत्तम के। हाँ ने, अरे बा, अरे। उत्तम के दे। ले बा, अरे। उत्तम के दी दे, ओते छौ मैदा चारे वाला चलना चालि कऽ दही। लाज उत्तम के, सासुर में आयल है, मुड़ी गोति लै छै। लाज गया दिए। भाय भैयारी संगे खाइ छै। एक अरिया भात। देखियौ हैया, मुर्गा भात प्याज पार्टी। स्वाद सेहो लेल जाय, केहन बनलैया। ओने बनल कियाकि पन्ना भाईजी नहि फोन केलखिन तऽ अल्टीमेट एक नम्बर। अछि बढ़िया। एखन नहि रहल छै ने, बड़ा कड़ा मेहनत पर भेलैया, तऽ स्वाद बेसी लागि रहल छै।